जहिया स्कूल से जाय बेर भेल स्कूल के तहिया एनी टाइम खाली घर में झगड़े करैत रहल। करू नहीं पर भी। कतऽ छियै? स्कूल जाइ छियै। तू स्कूल जाके पढ़ि के धनिक भऽ जेबै, चल ना घुमा। हौ की कहियो, एनी टाइम हमरा टेंशने रहे, खाली स्कूल जाय बेर भेल कि घर में झगड़ा करैत रहल। इएह दुआरे कहै छी चल टेंशन फ्री भऽ जेतौ। हौ हमहूँ तऽ खेलहुँ नहि छियै, चल घुमे के अबै छी ताहि दुआरे। चल चल। तू बड़ी सतवंती छे, हम त कहै छी तोहर माता एतना जन्मैल कोना त सोचे रहता है कि कैला जन्मैल से। आबि गेलै, छुट्टी भऽ गेल? स्कूल छुट्टी छलै आइ। तऽ छुट्टी छलै तऽ तोरा नहि छलौ पता जे छुट्टी है जे गेल छलै? तऽ हमरा की पता छुट्टी है कि पढ़ाई से। जो ना बाप के कहि ना नया स्कूल खोल। बाप के कथी कहत? बाप के कि कही। कथी चढ़ा बढ़ा के ओकरा दूर कर। हां हां एगो बात सुन ले हमरो, जहिया जहिया हम स्कूल जाइ छी ना तहिया तहिया तू सब घर में कैला नौटंकी कर छह? तोहर हम बाप नहि के करै छियौ ई हो केना थुथुर मुँहे तू बाप दाइ के सन के पूछ। मुँह लकै हमरा घरे उठै। हां से त भोरे भोरे तू जो नहीं भर- नौटंकी करै छी। बैग धर का। आय कथी? तू नहीं नौटंकी करै छी। हम करै छियै। तोरे सन बेटा भ गेल। ठोठ हम चाय ना, हम हमहूँ छोड़बै नहीं। नकबस्सा हम तोरा जे है से तोरा यार ने काल्हि हम फोड़ कर फोड़ि देबै बत्ती लोहा। नहि बहेली तऽ फेर हमर ले बाप ने। तोरा से हाँ। तोरा ला बैस नहीं, कुत्ता भुसिया कुत्ता लगन बैस ना। हम तऽ जो ना निकाल हमरा घर से। ले ना। कैला राज करै छै, बड़का रानी छै तू हमरा कैला घर। जेबो, ई हमर घर है, कैला जेबो तू निकल त देख ले। जो अपन नेंगरी माता है। लोल के समेट करा तू अपन लोग के बुझलही समझ ना? बुझले, हमरा नहीं कही, हमरा बहुत काम हो तो आ। दिमाग हमरा खा जाइए। सब खाली दिन राति घर में झगड़ा करैत रहल। भले भले खाइ ले। कथी? खाइ ले बेला। कथी खाइ ले? तू तऽ बापे जेहन छै रे कुत्ता, दिन रात खाली खाय खाय खाय, कहियो काम में मदद कैले बापे सन छै, खाली दिन भर कुत्ता जकाँ बौआइत रहियो। हम बौआइत रहै छी गे? तोरे मालूम हम भोरे भोरे स्कूल जाइ छी गे? अरे बुझ गेलियौ, जेहने तोहर बाप तेहने तूहो निकलबे, तू हमरा जगह पर साथ नहीं देबे बुझले। जो बाप के कही रसमलाई किन के आन दे तो खाइए, हमरा नहीं दिमाग खो, तू सब दुनू बाप बेटा मिल के हमर दिमाग चटने है। तो एकर मतलब हम ही जो घर में तो तोहर के झगड़ा होय हौ। बेसी बने छे, बेसी बने छे। आय जे काम से बाप के जाके कही, हमरा नहीं कही, कत्ता से न कत्ता से पैदा भ गेले कुत्ता सब कही का। आर के घरे में नहीं रहबे आब। हां जो जो बापे जोरे चल जो। आइ पाथि लै छै तब 2-3 दिन के बाद फेर अथी कर लेबै बना। भैंसियो के कुट्टी सानी लगबै लए ओहिने छै। बुढ़िया तऽ 24 घंटा एकरा टोले बान्है लए रहै छै। पीपी कथी? कथी लए कपार पर हाथ लाके टेंशन में बुझाइ छियै? की कहू काकी, हम जहिया जहिया भोरे भोरे स्कूल जाइ छी ने हाँ। तहिया तहिया हमरा घर सब दिन हमर माय बाप झगड़ा करैत रहे। तहिया तहिया थोड़ी, सब दिन से अहाँके माय के तऽ उहे अथी यऽ, बाबुओ के दुनू टा के एक दूसर में पटरी नहि खाइ यऽ। हमरा बुझाइ कहिया हम घर छोड़ के हम चलि जैती बाहर। से चीज उ बुझते थोड़ी अहाँके माय बाप, ओकरा केहन गेलै दुनू एक दूसर में कहियो पटरी नहि खेलकै, छोट छोट गप खातिर झगड़ा करैत रहैया। पूरा टेंशन से कपार दुखाई। छोड़ू ओते टेंशन नहीं लू बुझलियै। आब की करू, माइए बाप ओहिने ये तऽ टेंशन लए के हैत, अहाँ अपन पढ़ाई लिखाई पर ध्यान दियौ बुझलियै, बेसी टेंशन नहीं लिअ। आब एक दिन ने एक दिन बुझबे करतै ने। जाउ। कते बजे हम जाइ छी। देखी तऽ ओतने टा धिया पुता छै, ओकरा झगड़ा करै है टेंशन होइ छै। जा ना काका पीबै। पीबही? हाँ। तऽ एकटा काम कर। कथी? कनि की पिए देबो? लाबा न। देखा काका, हमर एज है अभी पढ़े लिखे के। हाँ। हम हमर सपना छलै पढ़ लिख के कथू बनतियै डॉक्टर इंजीनियर, मगर हम घर के गति लगे के परिस्थिति के कारण से। आब देखा एक दिन वाली भूखले पढ़ सकबै, 2 दिना, तेसर दिना भूखले रह सकबै? नहीं, से केना होतै? भूख माने है। अरे अरे रे अभी छोड़ा काका, अभी टेंशन है। रे टेंशन है तो टेंशन में से मतलब ई अते दारू पीबी तब तो टेंशन में तो काका हाँ। सिगरेट है? सिगरेटो पीबे? दे ना काका। हाँ बोल ना। याला सिगरेट जी आए आप घरे? हाँ जो आराम से चल जी है। ओके जा केना भेलै रे? काका कहै छलियौ तोरा। काका हो हमरा घर पे आबो। उठ ना, उठ ना, उठ नहीं ना। तो हम जा। अरे उठ ना। हमरा घरे दया। अब मना करै छलियौ तोरा आ कहियो पीने से लगा पीले लगा धाइ धाइ तऽ ले आब चल। हमरा दया बकरे। ले हमरा सरिया के पकड़। हाथ। मुझे पीने चल न, का अस्थिर से। शौक नहीं। ए सुन न, ए सुन न, का? ए या देखिए तोहर घर चल बुझलिए। चल, तू ला। सुन, हाबा हाबा, हम नहीं जेबो। काहे ला? चल जो अपना घर, तोहरे तोहर बाप मते रहते बदमाश हो, हमरा छोड़ते हमको टांग पकड़ के चीर देत। जो जो है असी से जो गिरिया ने हम जाइ छु। हाँ तो। आ, काय घर से कोन छोड़बे न कर। कते का तोरा लगे हुए एकटा चाय बनबा में तोरा 4 दिन लागि जाइ। हां, त कथी हम अपने बनाबै छी कि चूल्हा पजारै छी तहन होइले? चूल्हा पजारै के अथी करै के। अबित रहे जखन तखन पी पी के गिलास सब ओने जेना नौकर रही सब पी पी के सब धऽ हाय देने। नौकर के बच्चा, ए my God! ये हम चाय पीते, ये हम चाय पीते। तोरा कहने छलुआ चाय में नून दा, हमरा सर्दी भेल है त दिमाग ने बेसी लगो की। दूध के चाय में नून देब त फटते नै। त दूध के चाय के कहलको बनवाला? लाल चाय बने ना हैं? ओ ते शौक छले ने, खौत फुकने छले त अपने चूल्हा पजार के बना लेते। कैला तो ये त कथी करल आयल ए छै? हम उहे खाने कान के जड़ी में देबो एक बेर सेक के, बेसी ने हमरा से अहाँ मुंह देबै लगो। ना हाथ उठेबै त हमरो हाथ में दही नै जमल है। कथी तो कले, कथी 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 छोड़ो, कथी करबै? कथी तो कले या क्या बात है? देख ले बर्दाश्त के से सीमा होय है। ए, तू फांसी हमरा- लगा के मर जबे, नाम लिख देबे घर वाली है ना कह देलकै। तू हमरा हाँ, इतिहास। हम तोरा बर्दाश्त हाँ। गुस्सा बेटा। कथी है हाँ? रे, तोरा कथी भऽ गेलै? कथी भेल? बेटा। अरे दैया रे, हाँ। दारू पीने है सबटा तोरा चलते दारू पीबे है। हाँ, हम ही कहलियै एकरा दारू पिए ला कि तू ना हाँ। हंसी की केलकै ई? हैं? तू सब का कौआ सुगर के जगह कैला हरर खटखट कर छ हैं? देखे छै सबटा बहसा के तो दूर कऽ देली। ए हम बहसाली के हैं बुढ़िया, सब दिन चट्टर पट्टर बजै छी, कथी बकरी के बच्चा छै हैं? माय दिमाग नहि हो, संस्कार नहि हो। रे बेटा, तू हमरे जनमल छै कि नहि? जनमैले से नहि होय है। बुढ़वा, तोरो देखै छियै कते दिन से अपन चाल सुधार ला तऽ हमर मगज खराब भेलो ने तऽ पाती पाती तऽ तार देबा ता दुनू के। के बिगाड़ देलकै? के बिगाड़तै? जमे तो छै के बिगाड़ने। हम के तो? तोरा चाइल हो गल भाई, हमर बेटा के हैं? चुप के दारू पिए छी। अब खाली घर में टंगी करे गा बुढ़िया, खा ला। हैं? खा ले भलो किला। खा जा दाहिना। भलो किला। दुनू गोरा हमरे खाली कही दुनू बाप बेटा एक पेट भऽ गेल छै, हमरा दूर करै छै। हम एक पेट लेवल छै, कथी कर छ जा काम करला, कथी घर में मौगी जगह बैठल छ? बिगाड़ देलकै, बिगाड़ देलकै, हमर घर बर्बाद ता कर। तू घर बर्बाद केली, बुझली ने? देखली हम मौगी जगह घर पर रहै छी खाली हम घुस लड़ै। तो कथी कहै कथी छै? ने हम आई छी सब तोहर कारण से। देखै छियै? केकर कारण से ई बिगड़ गेल हमर बेटा? दारू हाँ, पिए बिगड़ गेलै तऽ हमर कारण आ सुधर जेतै तऽ तोहर कारण। तोरे कारण, तूहे दारू पीबै छै, देखा से कि देखा उसकेलकै। कथी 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 कहै छै? ओकर कारण, ओकर कारण बिगड़ि उ गेलै। दारू पी के आयल है, ई ई पीबै है तऽ ओकरा देखा हम कहिया पी लिया? हम नहि पीबै छी। ई जे से पीबऽ लगलै सबटा एकरा चलते। तोरे चलते भेलौ। अहाँ दोख दियौ ओकरा, उ देतै दोख अहाँके, बुझलियै ने? तहीमे लागल रहै छी अहाँ सब, अपने झगड़ामे लागल रहै छी। उ जखनी स्कूल जाय लागै छै तखनी ओकरा खाय लए पूछै छियै? हाँ, वएह बात कहियौ, दू जूता दे मुंह पर थूक फेंक। ए यार, करै छी कखनो? 24 घंटा घरमे झगड़ा करैत रहै खाली छी। मत आय रे बाप, कुछो नहीं करतै। नहि, एक दोसरमे झगड़ा करके लागल रहै छै कि नहि लागल रहै छै, हमरा से कहू। हाँ। अखनी ओकरा से पूछै एकरे छियै। करनी, एकरे करनी से। ए ओकरे करनी से होइ छै कि चुप दुनू के रे। गलती के कारण से होइया। मतलब कि हम दुनू गोरा झगड़ा कर तै चलते पीबै? तै चलते पीबै छै। ओकरा टेंशन छै। ओहि दिन हम गोबर पाथै छली दूरा पे तऽ उ जाइ छलै कपार पे हाथ लगा के एना के पकड़ि के, तऽ हम ओकरा पुछली, कथी भेल बेटा बौआ? टेंशन भऽ गेल। तऽ कहै छै कि टेंशन भऽ औरत सबके कारण से ना, बुझले ने घर में? आइ दिन से झगड़ा नहि करबा, झगड़ा नहि करबा। हम बेटा के झगड़ा सुधारऽ करैके चाहै बात छी। नहि छै। जब अहाँ सब झगड़ा करबै तऽ ओकर दिमाग पर कथी असर पड़तै से कहू? पढ़ै लिखै के उमर है ना। से एकरा सोचऽ चाही ने। ओकरे ना कैला, अहाँके सोचऽ पड़तै ना, से कहू तऽ। ओकरा तऽ टेंशन होइ छै कथी लए? माय बाप के 24 घंटा झगड़ा करैत देखै छै, छोट छै अखनी, कथी असर पड़तै ओकर दिमाग पे से कहू तऽ हमरा। एको गो बात नहि बर्दाश्त कर। हैं, तू चुप रह। कथी एकोटा बात? कहते हमने घर में ये एकरा हम इतना कहना छलिए से अहाँके माय बाप कोई नहि करतू दिया, ओते टेंशन नहीं लिया। आइ में भेलै ना आइ से दारू पी गए, काल्हि सिगरेट पीते आ तकर बाद सुइया लेते उ उ नहीं, की नहीं। करतै सोचू तऽ? रे बेटा रे। पढ़बै लिखबै छी बेटा के, उहे संस्कार। अहाँ सब अहाँके दुनू के कारण से उ बिगड़ल छै, उ अपन चलते नहीं बिगड़ल छै। बेटा, बाजऽ चाही ने जे बाप तोरा से हमरा टेंशन होइया। नहीं यौ। कहे वाला रहे छै तऽ तू सब घर में खाली झगड़े कर तऽ हम सुनू ना। की कहियै? अपनो सबके ओ बात बुझऽ पड़ती है। कते बाजी कह के कोशिश केलकै लेकिन अपना सब नहीं सुनलियै, गलती अपने सब। सुनबै केना के? एक दूसर में लागल रहबै तहने रहत। ओकर पढ़ै लिखै के उमर छै अखनी। एकटा बात कहू, कहियो पूछै छियै से रे बेटा, आइ तोरा आइ अथी छौ पेंसिल छौ से बजबे बुझै नहि छियै करी बेटा, कभी। ओकरा स्कूल जे जेतै तऽ उ की खेतै स्कूल ड्रेस ओकर साफ छै कि नहि छै स्कूल में की होमवर्क देने छौ से पूछै छियै बुझबे नहि करी। फैमिली के कथी अथी होइ छै आब बुझि गेलियै आब नहि एना गलती होबऽ देबै अहाँ सबके झगड़ा स्कूलो में जे होमवर्क दैत होतै ने तऽ होमवर्क करैत होतै अहाँके झगड़ा सुनैत हैत तऽ उ की पढ़तै ओकर पढ़ाई पर कोनो ध्यान नहि होतै ये भन्ने अहाँ समझा देली नहीं तो हमर बेटा तो बर्बाद भ जैतिए हम जे ओहि दिना देखली ने एकरा टेंशन में हम तो कही कथी होते नहीं होते एकर क्या ने गेलिए आइ उ चीज करिए लेलको दारू पी के चलिए एले ने। बेटा उठ रे बेटा तो ध्यान दह पढ़ाई पर ई हम सब गलती छी बात है दारू नहीं पिया हो है बुझले बेटा तो हाँ, जे चाही से कही हम सब पूरा करबो ये ना सुनू ना हम सब झगड़ा नहीं करू ना आब नहि तो ओकरा करबै। ओते टेंशन नहीं होते अब दू जूता मारबो करते तो बेटा के मुंह देखे रह जाओ आ हम पागल छी जे दू जूता मारबै हैं तऽ हमहूँ सोचबै ने ओहि बात के ठीक है चलिए आप नहीं पिए दारू बुझले ना होते ले ल धन्यवाद जा भने समझा देलकै नहीं तो हमर बेटा के तो की भ जैती यो काल सुइया गए माय गे सुइया लेल छौड़ा सब केना बर्बाद भ जाय देखने छियै नहीं माथा घूमे कल पर ल जा कल पर ल जा मुड़ी पर पानि चल ए कनिया अचार आनि दियो भीतरी से रे बेटा चल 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 उल्टी कर चल हे भगवान कोन एहन गलती कऽ लेली हमहूँ नहि सोचै छलियै जे हमर जवान बेटा है सोचऽवला बेटा भऽ गेल जब बेटा अपना तुरमे आबि जाइ है जब बेटा बुझऽवला भऽ जाइ है तऽ ओकरा बाप जकाँ नहि एगो फ्रेंड जकाँ ओकरा सङ्गे मिल कऽ रहऽ पड़तै आब सेहे करबै।